नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। अहाँ सबके बीच फेरसँ उपस्थित भेलहुँ हँ जे चौड़चन तऽ बीत गेल, आब जितिया व्रत आबि गेल। तऽ बहुत लोकके एखन जिज्ञासा हेतनि जे एहि बेरके जितिया कहिया छै आओर केना छै, जितिया कहिया छै आओर केना छै। तऽ सबके जानकारीके बारेमे तऽ हमरा नहि बुझल अइ। हम जे मिथिला पञ्चाङ्गमे देखलहुँ तऽ ओ समय हम चाहै छी अहाँ सब तक पहुँचाबी जे अहाँ सब जानकारी लऽ लिअ। तऽ एहि बेरके जितिया कहिया छै, नहाय खाय कहिया अछि, आओर व्रत कहिया अछि, आओर पारण कहिया अछि, आओर पारण कते बाजिकऽ कते मिनटमे छै, एतेक अखन जानकारी भेटल है। आगू जानकारी भेटैत रहत, अहाँ सबके बीच हम साझा जरूर करब। तऽ चलै छी कहिया छै नहाय खायके। एहि बेर जितियाके नहाय खायके अहाँके तारीखके हिसाबसँ 5 अक्टूबरसँ शुरू होइ अछि। 5 अक्टूबरके नहाय खायके अछि। अपन सबके जितियाके नहाय खायके 5 अक्टूबर गत्तेके हिसाबसँ चलै छी तऽ 18 गत्ते, 18 गत्ते आश्विन महीना, आओर तारीखके हिसाबसँ चलै छी तऽ 5 अक्टूबर नहाय खायके दिन बृहस्पतिवार, बृहस्पतिवारके नहाय खायके अछि। ओही दिन नहाय खाय पितर पितराइनके खुआबै छी, जे चढ़ा बढ़ा सब करै छी तऽ से करब। अहाँके 5 अक्टूबर गत्तेसँ 18 गत्ते नहाय खायके अछि। आओर भोरमे औँठन सेहो छै। हमरा अखन तक ओकर समय निश्चित नियम नीकसँ नहि बुझल अछि, ताहि लऽ कऽ औँठनके समय हम अहाँ सबके नहि देलहुँ, लेकिन हम बहुत जल्द अहाँ सबके औँठनके समय सेहो देब। ओकरा बाद व्रत, व्रत कहिया अछि तऽ जेनाकि जे 5 तारीखके अगर अहाँके नहा खायके छै तऽ 6 तारीखके से अहाँके अथी भऽ जायत, की कहै छै, व्रत भऽ जायत। 6 तारीखके 6 अक्टूबरके अहाँ सबके जितियाके व्रत दिन शुक्रवार पड़ै अछि। शुक्रवारके दिन से अछि। सबेरमे औँठन छै, कते बजे से हम अहाँ सबके बादमे दोसर वीडियोमे बतायब। आओर तारीखके हिसाबसँ गत्तेके हिसाबसँ 19 गत्ते शुक्रवार, तारीखके हिसाबसँ 6 अक्टूबरके व्रत अछि शुक्रवारके जितियाके व्रत जे करथिन से। आओर पारण, पारण आबि जाइ छी अपना सब से अहाँके गत्तेके हिसाबसँ 20 आओर शनिवारके दिन पड़त, तारीखके हिसाबसँ 7 अक्टूबर, तारीखके हिसाबसँ 7 अक्टूबर दिन अहाँके शनिवार पड़त। आओर पारणके समय शनिवारके पारण अहाँ सब कते बजे करबै ओ हमरा मिथिला पञ्चाङ्गके अनुसारसँ बुझल अछि जे 10:35 पर अहाँ सबके पारण हैत। 10 बाजिकऽ शनिवारके दिन 10:35 के बाद पारण कऽ सकै छी अहाँ सब। तऽ नहाय खायके अछि गत्तेके हिसाबसँ 18 गत्ते नहा खेबै अहाँ सब बृहस्पतिके दिन, शुक्रके 19 गत्ते व्रतमे रहबै, आओर शनिवारके दिन 20 गत्तेके अहाँ सब से पारण करबै 10:35 पर। तारीखके हिसाब 5 अक्टूबरके नहा खेबै बृहस्पतिवार, 6 अक्टूबरके व्रत करबै शुक्रवार, आओर 7 अक्टूबरके अहाँ सब पारण करबै शनिवार। शनिवार 10:35 पर अहाँ सबके पारण अछि। औँठन सेहो छै। आओर जेनाकि जोड़लियै ताहिके हिसाबसँ लागि रहै जे 35-30 मतलब 29-30 घण्टा, 29 घण्टा मानिकऽ चलू अहाँ सबके व्रतमे रहऽके अछि। तऽ जितिया पाबनिके सब गोटाके बहुत बहुत शुभकामना। सबके बाल बच्चाके लेल जितियाके व्रत कयल जाइ छै। तऽ हम जितिया नहि करै छी, अहाँ सबके बुझल अछि, हम हर बेर कथामे कहै छी हमरा नैहरा ससुरा कतहु नहि होइए तऽ हम नहि करै छी, लेकिन एकटा कथाके माध्य चुनलहुँ जे कथाके माध्यसँ अहाँ सब गोटा तक पहुँचाबी आओर जितवाहन भगवानसँ हम अपनो बाल बच्चा लए आशीर्वाद मांगी। तऽ इएह कहैत अहाँ सब जितिया व्रतवाली सब जतेक छी व्रत करब, सबके जितवाहन भगवान जरूर सफल करथिन, सेहे हम शुभकामना दै छी। अहाँ सब गोटे जितिया पर्वके बहुत बहुत शुभकामना अछि। आओर फेरसँ कहऽ चाहब जे अहाँ सब जितिया करै छी तऽ हमरो लेल जरूर अपन आशीर्वाद माँगि लेब, हमरो बाल बच्चाके लेल। आओर समय अखन बहुत अछि, एतेक जानकारी लऽ कऽ अहाँ सबके बीच एलहुँ, एहिसँ आगाँ जानकारी अहाँ सबके हम फेर आयब, कथो लऽ कऽ आयब, विधि विधान लऽ कऽ आयब, आओर आगाँ जानकारी जे कते बाजिकऽ कते मिनटमे औँठन छै से जानकारी सही नहि छलै ताहिसँ हम नहि वीडियोमे बजलहुँ। आओर एतेक जानकारी अहाँ सबके देलहुँ ताहिके लऽ कऽ अहाँ सब सुनू, आओर जँ नीक लागै तऽ कमेन्टमे कहब। आओर फेरसँ सब सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागऽ चाहै छी, आओर अपन आशीर्वाद हमरा पर सब गोटा बनेने रहब। फेरसँ जय मिथिला, जय।